आइ हम केरा के भुजिया बना रहल छी। ई भुजिया खाय में अहाँ के बहुत नीक लगै छै। तऽ हम केरा के पहिने छील दै छी सबटा के। आब एकरा टुकड़ा टुकड़ा काटि दै छी, बीच में चीर देलियै, आब छोटे छोटे काटि दै छी। देखियौ, एहिना काटि लेब। आब एकरा धो कऽ हम बनबै छी। आब लोहिया में तेल धऽ देलियै, जीर धऽ देलियै, सूखा मिरचाइ धऽ देलियै, जरि गेलै। आब एहिमे केरा भुजिया के एहिमे धऽ दै छियै। फोरन जरला के बाद देबै केरा के भुजिया, फोरन काँच नहि रहै। सबटा के धऽ देलियै। आब एकरा मिला दै छियै बढ़िआँ से, एकरा बढ़िआँ से मिला दै छियै। आब एहिमे हरैद धऽ देलियै, आब नून देलियै, आब एकरा बढ़िआँ से मिला दै छियै। ई केरा के भुजिया जल्दी सिद्ध भऽ जायत, ओहि दुआरे तेल नहि एके बेरमे धऽ देबै ज्यादा कऽ, कियाकि बार बार हम एहि भुजियामे तेल नहि देबै। एके बेर धऽ देलियै, एक बार तेल नहि देबै। आब झाँपि दै छियै। एगो भुजिया बनि गेलै, बनि कऽ भुजिया तैयार भऽ गेलै। छुओ के देखा दै छी, सिद्धो भऽ गेलै आ करो भऽ जेतै। खायमे बहुत नीक लागत, अहूँ सब बना कऽ खायब। आ ई वीडियो केहन लागल, कमेंट कऽ कऽ बतायब। चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। धन्यवाद।